पारी ले पठेने छलहुँ एक कविता, ओकरे वाचन कऽ रहल छी। स्वागत। शैलेंद्र जी आबि गेला है तऽ एगो पाँति जे मास छै तकरो है एकर वाह, स्वागत सर, स्वागत। ईश्वर के सृष्टि ई बुझू बड़ विचित्र अछि। चित्र सब मौलिक आ मौलिक वितान छै, सभक अलग जिंदगी आ सभक अलग मान छै, वैल्यू अलग अलग सभक, तैं ने अपन पहिचान छै। वाह वाह वाह। ईश्वर के सृष्टि ई बुझू बड़ विचित्र अछि। चित्र सब मौलिक आ मौलिक वितान अछि, सभक अलग जिंदगी आ सभक अलग मान अछि, अलग अलग सभक तैं ने अपन पहिचान अछि। सुगंधि सोन जूहिक कचनार में तऽ छै, चंपा चमेली की संझाक राग रंग अलग अलग संग गुलाब के तऽ छै। वाह वाह। रभसैत ई जोड़िया में छै फुलाइत कुमुदिनिये आ झरकबैत अग्नि किरण में सेहो मौला न सकै, कमल के तो बाते किछु और छै। वाह। एगो चांदनी में फुलाइ छै आ सूर्योदय देख के मौला जाइ छै, आ एगो जे छै से ओहिमे सुतल रहै छै आ सूर्योदय झाँकी होइ छै तऽ फुलाइ छै। सबके अपन चरित्र छै, अपन विशेषता छै। सुगंधि सोन जूही कचनार में तो छै कि नहीं, चंपा चमेली की संझाक राग रंग अलग अलग संगम गुलाब के तो छै कि नहीं, रभसैत ई जोड़िया में छै फुलाइत कुमुदिनिये, झरकबैत अग्नि किरण में सेहो मौला न सकै, कमल के तो बाते किछु आर छै। और शोभै छै कंगारू सिडनी मेलबर्ने दिस, घर मुहा ऊँट भागै अरब तुर्किस्ताने दिस, छूटि रहल माटि देख तरप उठै हुइल सेहो, सिंह हिरन नढ़िया की चतुर लोमड़ी किया ने डुबकुनिया काटैया हिंद महासागर में। वाह वाह। मानै छी डायनासोर जीव लैया पर्दा पर। विज्ञान कहिया सबसँ शक्तिशाली जीव भेल, अस्तित्व नष्ट भऽ गेलै, किया तऽ ओ माटिके पकड़ि कऽ नहि रहि सकल, एहि माटि पानिके पकड़ि कऽ नहि रहि सकल, नष्ट। अस्तित्वहीन भऽ गेल। हँ। शोभै छै कंगारू सिडनी मेलबर्ने दिस, घर मुहा ऊँट भागै अरब तुर्किस्ताने दिस, छूटि रहल माटि देखि तरफ उठै हुइल सेहो, सिंह हिरन नढ़िया की चतुर लोमड़ी किया ने डुबकुनिया काटैया हिंद महासागर में। वाह। जीव लैया डायनासोर पर्दा, मानै छी डायनासोर जीव लैया पर्दा पर। नासी के चौर में राहरि लगतै की, चभच्चा में अल्हुआ की डीह पर मखान, आ कि गेनहारीक बाड़ी में सारुख फरतै की। वाह। अंगूरक माटि नहि हेतै बबूर की खजूर केर, वीणाक तार में कहू की राग छै संतूर केर। वाह। नासी के चौर में राहरि लगतै की, चभच्चा में अल्हुआ की डीह पर मखान, आ कि गेनहारीक बाड़ी में सारुख फरतै की। अंगूरक माटि नहि हेतै बबूर की खजूर केर, वीणाक तार में कहू की राग छै संतूर के। वाह। सेब संतरा अनार बथुआ खेरही पोरो साग, नहि होइ छै सभक की अपन अपन माटि की अपन अपन जड़ि, के नहि दै छै नोच फेक छात की देवाल परक, काट कुश घास संग पाकड़ि पीपर बड़ सेहो कम से कम दियाबाती में। वाह। सेब संतरा अनार बथुआ खेरही पोरो साग, नहि होइ छै सभक की अपन अपन माटि आ अपन अपन जड़ि, के नहि दै छै नोच फेक छात की देवाल परक, काट कुश घास संग पाकड़ि पीपर बड़ सेहो कम से कम दियाबाती। पड़वा की कोयली की बाज अलग होइत छै, हंस और बगुलाक बात अलग होइत छै, पड़वा की कोयली की बाज अलग होइत छै, हंस आर बगुलाक बात अलग होइत छै, खंजने की चलि सकलै बगराक चालि कहू, वाह। खंजने की चलि सकलै बगराक चालि कहू, कतौ अमर लत्ती के देखल अछि ठाढ़ि कहू, कतौ अमर लत्ती के देखल अछि ठाढ़ि कहू, माटि बिनु जड़ि कोना बात कोनो नव छै। माटि बिनु जड़ि कोना, बात कोनो नव छै। जन्मभूमिक पलड़ा तऽ स्वर्गसँ लत छै। वाह वाह। जन्मभूमिक पलड़ा तऽ स्वर्गसँ लत छै। गुड्डी आकाश के ऊंचाई डोर दूरी छै। वाह। गुड्डी आकाश के ऊंचाई डोर दूरी छै। जड़ि बान्हक लेल मुदा माटिए जरूरी छै। जड़ि बान्हक लेल मुदा माटिए जरूरी छै। जड़ि बान्हक लेल मुदा माटिए जरूरी। बहुत।